जय सियाराम। 500 वर्ष के बाद रामलला अपन महल में स्थापित भेलखिन। पूरा वातावरण राममय भऽ गेल छै। एहि उपलक्ष्यमे मिथिलासँ मिथिलाके बेटा अक्षय आनंद सन्नी अपन पाहुन श्री रामचंद्र जी के लेल बहुत अनुरागसँ एकटा चिट्ठी लिखलथि, जे चिट्ठी हम अहाँ सबके पढ़ि कऽ सुनाबै छी। नीक लागत तऽ जरूर शेयर करब। प्रिय पाहुन, निकेना छी ने? आइ तऽ अहाँके दिन अछि, अहाँ आनन्दित होयब, होयबाको चाही। आनन्दित हमहूँ छी आ हमरा लगैत अहाँके सासुर सेहो। मानल जे अहाँ सगर दुनियाके लेल भगवान छी, मुदा हमरा लोकनि अहाँके पाहुन मानैत एलहुँ। मिथिला आइयो अपन पाहुन मने जमाइ आ बहिनोइमे अहीँके रूप देखैत अछि। एतबे नहि, मिथिलामे पाहुनक प्रति प्रेमक प्रकाष्ठा तऽ ई छैक जे लोक अपन बेटीसँ बेसी जमाइके आदर सत्कार देबाक आग्रही छथि। ई परिपाटी आइयो ओहिना जीबैत अछि आ तेकर सबसँ बड़का प्रमाण तऽ अहीं छी ने राघव। ई ककरोसँ नुकायल नहि अछि जे अहाँ लंका घुरलाक पछाति अपन मर्यादाक रक्षा लेल हमर धियाक अग्नि परीक्षा लेलियैक। पछाति अयोध्याक राजकाज सम्हारलाक बाद राजधर्म निमाहबाक नाव पर धियाके पुनः जंगल पठौलियैक। अंतमे जानकी पाताल प्रवेश लेलीह। मुदा कहू ने पाहुन, अहाँ तऽ सब किछु बुझै छी, कहू ने कि अहाँके प्रति हमरा लोकनि अनुराग घटि गेल? कि अहाँके लगैत अछि जे मिथिला सियासँ मिसियो भरि कम सिनेह अहाँके देलक? नहि पाहुन, मिथिला अहाँके एखनहुँ ओतबहि मानैत अछि जतेक शिव धनुष भंग कयलाक काल अहाँके दुलार केने छल। मिथिला एखनो जेहने किशोरी मोरी तेहने किशोर हे कहि आनन्दित होइत अछि। मिथिला एखनो अहाँसँ बेर बेर ए पहुना मिथिले मे रहुना के निहोरा करैत अछि। हमरा लोकनि कतेक प्रेम करैत छी से अहाँसँ बेसी आओर के बुझि सकत आ कोन बेगरते छैक ककरो बुझेबाक। पाहुन, अहाँके तऽ स्मरण होयत होयबे करत, अहाँके जे जे भोजन सासुरमे रुचल छल मिथिला ताहिमे अहाँके नाँव जोड़ि देने अछि। पाहुन, मिथिला एखनो भिंडीके रामझिमनी आ या रामतोरइ कहैत अछि। नोन आइयो अहाँके सासुरक लोक लेल रामरस अछि। बेसनक तरकारी जकरा बड़ रुचिसँ अहाँ ग्रहण करैत छी से रामरुचि कोना बिसरि सकैत अछि सकै छी हमरा लोकनि? पाहुन, रामदुलारी धान हो आ कि रामभोग आम, रामकेरा हो कि रामकेशोर, रामदाना धरि एखनहुँ हमर लोक परम्परामे बसल अहाँके प्रति स्नेहक प्रमाण अछि। एहि प्रेम जकाँ अहाँ डीह डाबर अनामित रहै से हमरा लोकनि कामना करैत छी। वाह, अद्भुत अद्भुत, बहुत सुन्दर, बहुत बहुत धन्यवाद अक्षय आनंद सन्नी जी। अहाँके लिखल चिट्ठी हम पढ़लहुँ। अहाँ सब गोटेसँ आग्रह जे जरूर शेयर करब। जय सियाराम, जय श्री राम, जय जानकी, जय मिथिला, जय मैथिली।